जय मिथिला, जय जय मिथिला। यौ एगो बात कहि लेलहुँ हेँ, ई जे मिथिला राज्यके मांग छै ताहिमे पुलिस केहन चाही? पुलिस ई जे छै नवादा जिला जे छै बिहारमे आर पूर्वी चंपारण जे छै ओ जे मिथिला राज्यके जे मांग केने छियै, नक्शा जे छै ताहिमे चंपारण आ नवादा दुनू छै ने। तऽ अखन की भेलैए, ई जे नवादामे पुलिस सबके वो इंस्पेक्टर आ सब इंस्पेक्टर रैंकके 5 गो पुलिस छलैए, तकरा एस पी साहब केलखिन कि तू सब भटियारी छेँ, गधा सब, फाइलो मेंटेन नहि करै छेँ, थानामे जे रजिस्टर होइ छै चल अन्दरमे चल। 2 घंटाके सजा दऽ देलखिन अन्दरमे घुसा कऽ, अन्दरमे घुसा कऽ, मतलब हवालातमे। थानामे नहि होइ छै ओ चोरबा सबके लए रखै जे छै एगो की कहै छै सेल होइ छै, प्रिजनर सेल की कहै छै ओकरा लोग हवालाते कहै छै। चल ओहिमे चल, 5 घुसा देलकै 2 घंटा लए। ओहिमे CCTV लागल छलैए, से ओकरा भऽ गेलै वायरल। अब किछु पुलिसो सबके तंत्र मंत्र छै तऽ ओ सब फेर इनकलाब केलकैए। इनकलाब की केलकैए, कैमरामे आबि कऽ अपन कहलकैए आ चिट्ठी तिट्ठी लिखलकैए कि भैया पुलिसके जे मोरल छै ताहिसँ घटै छै ई सब, से एस पी साहबके ऊपर कानूनी कार्रवाई हुए, हुनका नौकरीसँ बर्खास्त करी की करी, से सब कऽ रहल छै। लेकिन बात एतबे छै कि चोर उचक्का सबके देखे सुनै लए पुलिस होइ छै, आ चोर उचक्का गिरी करऽ लगतै तऽ एस पी साहबके भऽ गेल हेतै कोनो परेशानी दिक्कत, तऽ तमसा कऽ भेज देलकै। आ ई मतलब जेना बिहार छै तऽ एस पी साहब सबके तऽ गुलामी करत देखै छियै नेता सबके, चमचागिरी, बूट पॉलिश। 8वीं 10वीं क्लास पास जे छथिन ओतऽके उप मुख्यमंत्री या स्वास्थ्य मंत्री या शिक्षा मंत्री या वन मंत्री सबके तऽ चमचागिरी करिते हेथिन ओ सब। तऽ कोन स्टाइलवला तऽ बिहारके लॉ एंड कानून जे तऽ छैहे। एकटा दोसर घटना 10 साल पुरान देखलियै अखन नेट पर कि मोजेलाल साहनी छलैए पूर्वी चंपारणके, अपराधी छलैए, ओकरा बीमार तीमार पड़लै तऽ लऽ गेलै हॉस्पिटल, तऽ 5 गो सिपाही साथे छलैए, हॉस्पिटलमे गेलै इलाज करबै लए, ओ पतली गली तऽ दोसर दरवाजासँ भागि गेलै ले भेलै, आ ओ 5 गो पुलिसके सस्पेंड कऽ देलकै। तऽ हम एहि लए एलहुँ हेँ कहै लए कि जे मिथिलाञ्चलमे कानून व्यवस्था केहन चाही। ई जे घरक समस्या छै बिजलीके, पानिके, राशनके, ई सबके समस्याके निपटारा करैवला पुलिस होइ, आयत अहाँके घर तक पूछै लए कि मालिक कोनो सेवा है तऽ करू, हमरा अहाँके मुखिया जी ड्यूटी पर लगलथि है, निगम पार्षद ड्यूटी पर लगलथि है, MLA साहब ड्यूटी पर लगलथि है। हाँ, आओर जे चोर उचक्का बदमाशी करै छै ताहि लए तऽ गाँवके अलगसँ प्रधान सब रहै छथिन, से सब अपन इलाज करथिन, पुलिस सेवामे लागल रहत। केहन चाही अहाँ सबके पुलिस मिथिला राज्यमे? मतलब जेहन बिहारके एहन कानून व्यवस्था अछि जे पुलिस तंत्रमे, जे झारखण्डमे छै कानून व्यवस्था पुलिस तंत्रसँ, तेहन पुलिसवला चाही, तेहन तंत्र चाही कि उत्तर प्रदेशमे छै तेहन चाही, या कोनो नया मॉडल चाही पुलिस या तंत्रवला? कानून व्यवस्था तऽ चाही ने कोनो राज्यके लेल, तऽ ताहिपर बातचीत नहि हेतै कि उद्योग हम लगायब और एम्स खोलब आ 5 गो हवाई अड्डा खोलब आ टूरिज्मके साथ देब आ कृषि विश्वविद्यालय खोलब, खाली सएह सब बात हेतै आ जानकी धाम बनायब, इहो बात हेतै? ई कानून व्यवस्था केहन रहत? चोर उचक्काके तऽ शहर अछि ने, नहि अछि? पूरा जे सीमांचल अछि ओ तऽ की सब भऽ रहल अछि पता नहि अछि? शुक्र दिनके छुट्टी भऽ रहल अछि बहुते इसकुल सबमे, से सब पता नहि अछि? PFI वाला सब जे भरि गेलै चारू तरफ से सब पता हेबे करत ने? तऽ ओहिपर तऽ कोनो आवाजे नहि सुनै छियै। मिथिला राज्य सेनानी सबके ओहिपर तऽ कोनो आवाज नहि सुनै छियनि। आ जे मतलब सब ठुनी थोड़े माथा फैलै छै। अखन टारगेटेड छथिन मिथिला राज्य लए तऽ ओहिपर खाली बात होइ छै, लेकिन केहन मिथिला राज्य चाही ताहिपर बात बहुत कम होइ छै। तऽ कानून व्यवस्था केहन होइ, पुलिस केहन होइ? ओ एस पी साहेब जे ई 5 गो पुलिसवलाके हवालातके अन्दर बन्द कऽ देलखिन, ताहिपर की अहाँ सबके बात विचार अछि? ओ ठीक केलखिन कि गलत केलखिन? एहि तऽ ठीकके पुलिसके मोरालिटी पर, नैतिकता पर असर पड़ै छै, ओकर जुझारूपन पर असर पड़ै छै। ओ चोर पाछू की भागत जहन अपने जे चोरके जगह जतऽ छै ओतऽ अपन सजा कटै लए जायत? ई तऽ बहुत हमरा हिसाबसँ बहुत गलत भेलै। ओ कोनो नीक जकाँ ओहिमे रहितै, कोनो मोरलवला दबंग रहितै इंस्पेक्टर, तऽ कहितै कि एस पी साहब, डंडा इधर से दूंगा उधर से निकालूंगा, ज़्यादा बदतमीजी कीजिएगा तो। एस पी हैं तो पढ़ के ना एस पी हुए हैं आप, हम तरह कम पढ़े तो हम हवलदार हैं तो हमको चोर साबित कीजिएगा? जाइए, सस्पेंड कीजिए हमको, कहि देबाक चाही। तहन तऽ नौकरी जैते, धिया पुता की खेतै पीतै, से सब बात होइतै। एते ने प्रॉब्लम छै दुनियामे कि साला अपन काजक गुलाम भऽ जाइ छै। ओ एस पी के डरे थोड़े गेल हेतै ओ सब हवालातके अन्दर। रोजी रोटीके डरे गेल हेतै, परिवार केना चलत, लोक की कहत, केना हैत, से बात छै यौ। आ ई कमीना सब मतलब एस पी साहब दऽ कहै छी, कमीना एस पी जे बातके विचारके नहि बुझलकै, वर्दीके इम्पोर्टेंस नहि देलकै। अरे पागल, समझेबाक चाही, ट्रेनिंग दही ना, सिस्टम छै ने, इएह पुलिस छै ने उत्तर प्रदेशमे, ठोक दै छै ने बड़का से बड़का गुंडा सबके, अतीक अहमद अमन आजम खान सबके बाप बाप करवा देलकै ने। किया तऽ एगो पुलिस इंस्पेक्टर के अपराधी गोली मारि देने रहै, लागि गेल रहै ओकरा, मरि गेल रहै, सिखा रहल छै ने। तऽ राजनीतिक तंत्र में निकम्मापन आ पुलिस के जे हाई ऑफिसर्स रहता से बेवकूफ, पुलिस रिफॉर्म के कोनो जरूरत नहीं, पुलिस रिफॉर्म के कोनो प्लानिंग नहीं, और जनता के बीच में इमेज एहन बनेनाइ कि हम तो एसपी हैं और हवलदार और एएसआई सबको हवालात के अंदर बंद कर दिया। कानून व्यवस्था एहन हेबाक चाही कि एएसपी के तखन तुरंत रिजाइन करबाक चाही, रिजाइन नहीं हटेबाक चाही, एकरा जेल करबाक चाही, एकरा ओहि हवालात में रखबाक चाही पगलवा के, कतऽसँ पढ़ि लिख के एलै, के छलै। चलू, हमरा नीक नहि लागल, ताहि दुआरे एलहुँ हेँ कहै लए कि मिथिला जे राज्य छै उद्योगमे जे पुलिसिया तंत्र छै केहन हेबाक चाही, ओहोपर कनि सोचि लिअ, अपन रिएक्शन एहि सब बातपर दैत रहियौ सब कोइ। आ चैनलके लाइक शेयर सब्सक्राइब कनि कऽ लिअ, ठीक छै। जय मिथिला। आर चैनलके लाइक शेयर सब्सक्राइब कनि कऽ लिअ, आबिकऽ बतियाइत रहै छी तऽ कि सब्सक्राइबर हेतै, किछु लोग जुड़थिन तऽ दूर तक कनि आवाज जेतै, ठीक छै। जय तऽ चैनलके लाइक शेयर सब्सक्राइब कनि कऽ लिअ, मतलब ज्यादा आदमी कनि सब्सक्राइब करबै, किछु लोग जुड़थिन तऽ आवाज दूर तक जेतै, अहूँके आवाज जे हम उठायब तऽ लोक तक जेतै, दूर तक जेतै। ताहि दुआरे लाइक शेयर सब्सक्राइब नियमसँ कऽ लेल करू। आर ओ जे घंटी छै जतऽ नोटिफिकेशन अबै छै तकरो दबा दियौ, जे किछु बाजब तऽ अहाँके भेटैत रहत, मोन हैत तऽ देख लेब ने खोलि कऽ, किया तऽ नोटिफिकेशन भेट जायत। ठीक छै, तऽ आइके लेल जय मिथिला, जय जय मिथिला।